जब जब हम फोन करियो तोहर फोन किया बाजे रसे रसे केसो भए रहल छै रसे रसे समझमे नहि आबै छै माय गे। हाँ, कथी करै छी गे? कथी लागत कथी हल्ला करै छी? एते चिचियाइ छियो कत सब हल्ला पर तू एक बेर सुनली। हाँ। आँय तोरा मतलब हम राइते कहलियै ने मम्मी, हम कनि कतहो जेबै नहि कहलियै मैया? ए तऽ हम तऽ ओकरा अंगना कंकड़ पिए छलियै तऽ कंकड़ पिए छलियै तऽ बैठ तऽ कतऽ मरी बनै छनै छी, कतऽ जेबही गे? तोरा हम राइते कहलियै कनि फ्रेंड के बियाह छै ओथे जेबै। गब्बा आ जब कोनो जब जस हेतै तब केना हेतै? छी ओही ने सोचै छी, आइ काल्हिके जमाना गेलै ओही, बुझली ने जे छौड़ा कर सकै छै ने जे आब छोड़ियो कर सकै छै। ओहि आब कोनो टेंशन लेके बात नहि छै। बुझलियै, बेटी विश्वास छौ ने? मर गए जवान जहान छी आ तू फेर उएह बात सुनी। तोरा हम कहलहुँ ने विश्वास छौ अपन बेटी पर? अरे अरे हमरा बजे दे तब तू बजिहे। ले बज। तू जवान जहान छी आ मान के चल तू बनै सनै छी आ असगर तू जाय लए करै छी तऽ हमरा विश्वास केना रहतै? असगर नहि जाइ छियै। तब के जाइ छौ? बहुते साथी सब छै। के सब? दो को दू गोटा के नाक कह। लड़की सब छै। हाँ, के छै? नाम नाम एते अधिक छै ने कि कौन पाबै छै। हाँ, एगो नाम एगो मुस्कान सा फ्रेंड छै। एगो प्रिया फ्रेंड छै। ओकरा हम तीने जना छियै, एकटा हम भेलो। दूटा हमर फ्रेंड के नाम कहलियो से भेलो, बस हम तीने जना जेबै। एगो फ्रेंड के हमर बेस्ट फ्रेंड के बियाह छियै, ओकरा में जेबै, खेलबै दू पैक चलि जेबै। कते टाइम में जेबही आ कते टाइम में एबही? काल्हि भोर में छै। आ राति में कतऽ रहबही? राति फ्रेंड के बियाह छै, राइते में राइते में बरियाती हेतै, अथी सब हेतै। दू गोरा के नाम छोड़िए देला आ? दू मर गए, दू तीन गोटा के नाम गए बाबू गए, हमरा तऽ कुछो नहि फुरछै ई तऽ आब हमरा दू कोनो तीन गोरा के नाम छोड़िए देला। हम 8 दिन से एहिठिना छियै ससुरारि में, अथी भैया के ससुरारि में, तऽ नहि कोनो हमरा टेंशन, हम मेजबान नहि छियै। अहूँ जेबै? कहलहुँ अरे ओ जे- जीजो के भए जेतै तऽ लए जाइ छियै एकरो। कहला ममतो जाइ छै आ ओ जाइ छै, संधियो जेतै। ममता संध्या हम ओते लाभ घाट नहि रख, अपन अपन जेतै। ई मेजबानो के भए जाइ छौ? हाँ मैया, हमरो कहलकै मेजबान जाय पड़तौ तोरो, तऽ कहलियै ठीके छै जेबै हम। तेहन जाइ छौ? हाँ अपने जेबै। चल चल तैयार होऊ ने, चलू ने भाइ। तऽ हैया ई छौड़ी जाइ छौ। हाँ तऽ जेबै हमरो के संगे संग बिहान भोरे छै। हाँ तऽ एकरा कहतौ छोड़िहो ने, हमरा तोरे टा पर विश्वास छै। हाँ क छोड़बै केना? हाँ। एकर इज्जत केहन छै छै हमर माय? नहि। ई हमरा विश्वासे नहि करै छै एना अब माय। दस नहि लगाबियो, बुझलह? एखन हमरा विश्वास नहि छौ ने? ना, हमरा तोरा पर विश्वास नहि छै। ले विश्वास नहि। केना रहतै? आइकाल्हि के जमाना में विश्वास रहै छै ककरा? कहै छै माय के हम आबै छौ, पानि लगा चलि जाइ छै आगि लाबै लए। ले ले, ठीक छै, विश्वास हैं? विश्वास नहि छौ? तऽ नहि विश्वास केना करबै? अखनी जमाना की बीत रहल छै? नहि कुछो बीते छै माय गे, अपना किछो नहि अपना बीतै छै। अपन इज्जत लोग के अपने बचाबे कहै छी। पड़ै छै, बुझली ने? उ बात सब तऽ छोड़। हे कोनो लुपुक छुपुक नहि करियै। छी ओहन सोचबो न करियै हमरा। आ ने सुनि ले। बोल। मेजबान के भाई संगे जाइ छी ने तऽ जहिना जाइ छी तहिना चुपचाप एकदम मिल जुल के, माना काल्हि भोर से भोर या हेतै। से कह देलियौ। हेतै। नहि तऽ एतऽ से आदमी जे हम पठेबो तऽ बुझि जाही। हेतै, ले ने मैया ले। नहीं तो बन ले सड़क देखा बते जीट जाट नहीं कर कुछ कुछ अथी और क्या ले दोसरा के देखा ओइ संगी सुन के कहली। हाँ कहली, फोन करने छलै। तो ले ठीक है जो। अच्छा। सड़क देखा चलाई है। हेतै। हमरा ले की सलाह अभी? लाइफ देबो कभी लेबी? हां सनेस की सब ने अभी? ले ले वो कुछ जो। हां चले जो। कने गेलियै यौ भाइ तेर के? हाँ हाँ। चलू ने एते। हे मेहमान भए जे छौ ओकर संग नहि छोड़िए है। हेतै हेतै। उ छै भला आदमी टाइप के आदमी, नढ़ेल नहि छै, हमरा बड़ी नीक लगैया उ, बड़ी कपड़ो पसंद नहि यऽ। लगा लिए? कपड़ा गरम छै, चलू ने ओते वही दलाने में छै हमर कपड़ा। दलाने में छै? दलाने में छै, लगा लेबै चलि जेबै। ए, ले तऽ हम जाइ छियौ तऽ। हेतै। अच्छा ठीक छै मैया। हाँ हे कनी देख सुन कनी से ना ना कल भोरे में। हाँ, हाँ, छोड़ियो ठीक। नहीं ना तो तोरा घर पर हम पहुंच जाबो। छोड़बै केना? हाँ, से कहि जतऽ दै हम छह। रहबै ततऽ एकरा राखबै, हाँ। आबऽ लगबै तऽ नाना। हाँ तऽ ले हम जाइ छियौ ले। भेलै ने सेटिंग, मने साथियोके बियाहके भने नाम कहि हम कहि देलियै। देलियै ने। हँ लाठेमे ए, लेकिन हमरा फेर चलू, ओकर नहि कोनो टेंशन छै। कथी बात छै? भैयाके कनि डर होइत रहैए, भैया की कहतै? भैया ए, जीजा के ना हमिए कहि देबै कि हमे आ गेल घुमै ला। आ नहि ओ कहतै कि रे राम खेलना तोरा कतहु नहि भेटलो रे, हमरे सैरके तोरा भेटलो रे, सैरे हमर सैरेके भग तब छै जे साली होइ छै आधा घरवाली, तऽ भैयाके साली तऽ घरवाली है, तऽ कोन फरक पड़तै? कोन फरक? ठीके छै। आइए चलू एही भाँजा, एही भाँजा आब जेबै तऽ अखनी घुरि कऽ नहि जेबै, आब डायरेक्ट चलि जेबै अपना घरे पर। हेतै। आ बादमे कहि देबै सबके। हेतै। बादमे सब बात करि देबै, आना पेड़ेमे अपन जे हेतै सेटिंग हेतै। कए कऽ अपन बियाह तियाह केने चलि जेबै। यऽ झट ने कपड़ा लगा हँ, देबै। चलियै। आबै छियै चलू। यऽ तऽ आबै हम गाड़ी ताड़ी के बाहर करै। हेतै। जाइ छियै देखै छियै केना केना होइ छै। ओहि दिना जे छौड़ासँ लेलियै हम कृष्णासँ नम्बर, एहि छौड़ीके से फोन तोरी बहिन फोन नहि लगै छै, अगर लगबो नहि केलियै आ जाँचबो नहि केलियै कहियो, एक ट्राइ करै छै लगै छै, छै तऽ तहीमे सँ, लेकिन हमरा आब केना। हेलो। हँ हेलो, के बोलै छियै? नहि चिन्हलियै? अरे नहि चिन्हलू, के बोलै छियै? कतऽ कतऽ फोन करलियै? ए हम तऽ यहाँ लए फोन केलियै। अरे हम केकरा नाम हेतै ने ओकर? छोड़ू ने, नाम कखनो कहि देबै ने, ताबे गप करू ने यहाँके, लेकिन बोली बड़ी। अहाँके हम चिन्हे नहि जानै छी, हम अहाँके गपे करलू, हम बुड़बक छियै? ए यहाँ तऽ बारे बड़ी सोलिड तम तामसोमे बजै छै तऽ यहाँ बड्ड नीक लगै छै जेना। हँ बड़ नीक लागै छी। आहा हा, जकर बोली एहन सुन्दर छै ओकरा स्वयं जे देखबै अपना नजरिसँ तऽ सच्चे प्यार भए जेतै। हम कहलियै ओहिना हम ककरोसँ लेलियै नम्बर आ लगेलियै ने तऽ लागि गेलै, लेकिन हम ओना कहू लागि जेतै, अहाँ जानि बुझि के लगा लियै। एकटा गप दिमाग कह नहि अहाँके। एकटा गप कहब? दूटा गप कहू ने। देखू यहाँ हमरा बड़ पसन्द पड़ै छै, ताहि दुआरे हम यहाँके नम्बर बहुत तरसँ ऊपर केलियै। अन्दाज कए लिअ ने यहाँ। सबसे ऊपर पर अन्दाज करू ने हम के बाजै छी। के बोलै छी? नहि था पाबलियै? नहि। हम राम खेलन बाजै छी। ए हँ चिन्हलियै। ए चिन्हलियै? हँ। बाप रे बाप, लेकिन मानऽ पड़त अहाँके बात, बड़ी दया दृष्टि अहाँके यऽ, एते नीक बोली कोयल जकाँ बजै छियै, बाप रे मन नहि कहै छै गप करै लए छोड़ी अहाँसँ। ए तऽ गप करू ने तऽ की भए? वएह तऽ कहै छी, यहाँ जे बजै छियै ने तऽ बुझबै बोलीमे लचक छै, बोलीमे प्रेम छै, भाव छै बोलीमे, बाप रे बाप, बड्ड यहाँके तऽ हम बड्ड चाहै छी। तऽ नम्बर के देलक? नम्बर हमरा यहाँसँ देखियौ गपो कहियो नहि भेल रहै, धोखेबो करै छलियै सएह हमरासँ गप करतै कि नहि करतै, चिन्हतै कि नहि चिन्हतै। दोसरे आदमी छै, एकटा साथिए छियै हमर, कृष्णाके चिन्है छियै? हँ हँ। ओकरेसँ नम्बर लेलियै। ए कृष्णा नम्बर देलक? हँ कृष्णा देलकै नम्बर, कहलकै ले भैया तोरा लगा दिहे, लगतौ तऽ गप करिहे, तऽ नीके लोक छै ओ छौड़ा, बड बड़ी साथी छियै हमर, संगे साथी। हँ जानै छियै, हमहूँ चिन्है छियै ओकरा बहुत नीक हँ से। ओहो नीके छै, लेकिन एकटा गप कहै छी मियाँके। दूटा गप कहू ने। यहाँ हमरा बारेमे कुछो सोचै छियै? अहाँ अहाँ सोचै छियै हमरा बारेमे? हम यहाँके बारेमे तऽ कते दूर तक सोचि लेने छियै। कते दूर तक सोचने छियै कहू तऽ? जे हमरा यहाँसँ लए कऽ धिया पुता पोता पोती नाति नातिन ओतऽ तक के सोचि लेने छियै। डीह हमर विचार छै महार पर पूरे खाली राखी के, तऽ जगह हेतै धिया पुता 5-7 टा हेतै, घर कतऽ बनेतै? बा 5-6 टा धिया पुता करबा? आ तऽ ओहिना भए जेतै? नहि, एके दूटा मे ठीक छै। सुनू ने, भोज आ सामान अपने मारि से होइ छै। से तऽ अपने मारि से तऽ अछि, लेकिन ओते मारि नहि करबै। अपने समांग से भोज आ मारि होइ छै। समांग नहि रहत ने तऽ यहाँके वैल्यूशन नहि रहत। हम तऽ असगरवे छियै। खैर बात, यहाँ हमरा चाहै छियै? कनि कनि फीलिंग तऽ होइ छै। नहि, यहाँ एकदम दिल दिलसँ बोलू तऽ यहाँ हमरा चाहै छियै? हँ, कथी कहब, नहि तऽ हँ हँ। चाहै छियै? हँ। लिअ ने तऽ हमरासँ भेँट करू ने। हेतै, करबै। कहिया करबै? अहाँ जहिया बोलबै तहिया करबै। आइयो ने एतै मिलन चौक पर। ओते दूर के जेतै मिलन चौक? अहीं आउ ने। तऽ एकटा ठीके छै, तऽ हम आबै छी ओहि दिना यहाँके घरे लगन। हँ, घरके बगलमे कोइ नहि रहै छै, पूरे सुनसान रहै छै, ओते आउ। अच्छा लिअ तऽ ओहि दिना आबै छियै। जब हमरा चाहै छियै, हमहूँ चाहै छियै, तऽ आइए भागि जेबै दुनू गोरा, हमर सहजे बियाह नहि हुअ देतै। से तऽ नहि होय देतै। मम्मी पापा कनि दोसरे खयालातके छै, से तऽ नहि होइत हेतै। ठीक छै, लिअ ने तऽ भागिए जेबै, हेतै ने? हेतै हेतै, लिअ, हम आबि रहल छी। आ सुनू ने। हँ? आ भागबै तऽ फेर एबै ने घर? आर कुछ दिन आर रहबै एकटा ता। उएह कुछ दिन रहबै तऽ एकटा एकटा धिया पुता भए जेतै तऽ अपन एबै, तब ने घरमे कोइ कुछो नहि कहतै। हँ, प्रमाण अपना बनबऽ पड़तै ने। हँ, बनबे पड़तै ने। लिअ तनी। हेतै, लिअ। लिअ, ठीक आबै छै। छी। अच्छा। तैयारी रहू। आउ आउ, ठीक छै। लिअ, गुड बाय। Good bye. भेटबै आब थोड़ी ना। अखनी निकलबै तऽ आब जाइते के जाइते रहि जेबै। जाबे एगो दूगो धिया पुता नहि हेतै, ताब हम घुरि कऽ नहि एबै। चलि एलियै? अरे, हम अखनी आयल छै, 10 मिनट भेल जाइ छै हमरा यहाँके बात। नहि, मम्मी छै की तऽ मम्मी कर। ठीके यऽ ने सब चीज? बढ़िआँ छै। बाप रे, लेकिन एकटा बात, पैसा कौड़ी तऽ नहि लेना हेबै? हम नाम कथा लेबै पैसा? नहि तऽ हम लेना छियै आब। कनिए मनिए लेना छै, फेर हम मंगा लेबै पैसा घरसँ। तब? पैसा लेना छै, 15-20 हजार टका छै, भए जेतै ने ताबे 2-4 दिन गेला? हँ, भए जेतै। तऽ लिए तऽ ओहिमे भए जेतै, कनि दूरसँ जाय पड़तै। जतऽ जाउ। हँ, लिअ लिअ लिअ, बैठू बैठू। बैठै छी। हँ, लिअ। कोइ